आइ सुजीत झा जी द्वारा लिखल अन्हार घर में डिबिया पुस्तक लोकार्पण समारोह के आदरणीय अध्यक्ष नाथ चौधरी जी, प्रमुख अतिथि आदरणीय रामचंद्र मंडल जी, ई प्रेस सभा के सभामुख, तेनाही हमर सबके दाजू आदरणीय विकेश चंद्र लाल जी, डॉक्टर साहब, परम आदरणीय जानकी मंदिर के छोटे महंत रोशन दास जी, विभिन्न संघ संस्था के प्रतिनिधि लगायत अध्यक्ष एवं प्रतिनिधि, विभिन्न राजनीतिक दल के अगुआ नेता लोकनि, पत्रकार मित्र सहित एहि हॉल में उपस्थित संपूर्ण आदरणीय व्यक्तित्व लोकनि के हमर नमस्कार, प्रणाम। सुजीत जी के द्वारा लिखल ई 16म पुस्तक मात्र नहि, हम एक से लऽ कऽ सबटा पुस्तक पुस्तक हिनकर देखने छियनि और सब पुस्तक एक से एक और एहि समाज में जे छै अहाँके समाज के दिशा निर्देश करऽ वाला, व्यक्ति के प्रेरणा देबऽ वाला जे छै हिनकर संपूर्ण पुस्तक सब छनि। एक इतिहास खोजरी वाली देखल जाय, ई रिपोर्टर्स डायरी, कोयली घुराउ, ई बच्चा के लेल सेहो, ई अहाँके युवा सबके लेल सेहो और एहि समाज में जे कि किछु लोग जे क्रिएटिव काज करै छै हुनका सबके जे छै हौसला प्रदान करऽ वाला जे छै सेहो किताब लिखै छथिन। वएह हौसला जे छै से प्रदान करऽ वाला ई किताब हिनकर अहाँके अन्हार घर में डिबिया छनि। एहिमे हमरा लगायत हमहूँ एहिमे एकटा पात्र छी और हम हिनका नजर में पड़ल यऽ, ताहिके लेल हिनका धन्यवाद देब। एहिमे जतेक लोग आयल छथिन हुनका सब आदमी के सेहो बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छियनि। और ई कहबे केलखिन जे छै पूर्व वक्ता मित्र सब जे ई पहिल नहि छै, ई जे छै से ई शुरुआत मात्र छै। एहिठाम मात्र 27 आदमी नहि, हमरा बुझायल जे जनकपुर में जे छै एहन 2700 आदमी छै, जे एहिसँ बेसी 2700 सँ सेहो बेसी आदमी छै। सब आदमी जे छै ई समाज के लेल हमसब अपने सब किछु ने किछु करऽ लए चाहै छै। सब आदमी हिनके लेखनी में और अन्य के लेखनी में सेहो पढ़थिन। सुजीत जी जे छै से एहि लेखनी में एतेक बेसी व्यस्त भऽ गेल छथि जे आब हिनका से कनिक सिखाइतो रहै। पहिले कहियो काल घूमो लए हमसब जाइ छलहुँ धार्मिक यात्रा में, आब कहै छै तऽ कहै छै जे नहि, हम फेर अथी लेखनी में छी, हम लिख रहल छी। काल्हि कनि कहले नहि जे चलऽ, कहले जे ई सब 16म नहि, ई 17म तऽ हमर तैयारी अइ, बरु 17म नहि 18मो ई तैयारी कऽ के रखने छथिन और तत्काले जे छै लथिन से हमरा जानकारी भेल। ताहि दुआरे हिनकर आबऽ वला पुस्तक के लेल सेहो जे छै से शुभकामना दैत एहि पुस्तक के जे छै से अहाँके लेल सेहो जे छै से बधाई दैत, शुभकामना दैत अपन वाणी के विराम दै छी। धन्यवाद।